ले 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 खा खाए केना करे एनाहिते एनाहिते होते ले आ, ले, ले, खा ले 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 हाँ। छत्थर भऽ गेलै छत्थर कते दिन से कहै छियौ कि माय बाप के कहीं पैसा पठेतौ हैं गछलको हन किया गछलको हन किया गछने छी तऽ देबे करतै तऽ कहिया मरि जेबही रहै तऽ मारते मारे तोरा मारि देबो तब देतौ आँय एनाहिते तरपा तरपा के मारबो खा ले खा ले खा ले खा ले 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 मुँह खोल मुँह खोल मुँह खोल मुँह खोल मतलब लाइट जूता खा रहल छै आ तैयो छथर होके छै चलियो जो ना चलियो जो ना हैं कतऽ जेबै हम? मैं बाप लग ये मैं बाप लग जो तोहर बाप तऽ तेहन छलो कि कहलको ने हाँ अहाँके कोनो चीजके टेंशन नहि देब हँ कहबै तखन जखन कहबै तखन रुपैआ दऽ देब हमरे माय बाप के भरोसे हमरा बियाह करके आनलियै तऽ के लोग अपना के के देतै रुपैआ हे जे हम उएह लोभ से तऽ बियाह केलियै बुझलियै कि नहि कि हमरा देत रुपैआ गाड़ी देत हुरहुरायब आ तहूँ बैठ के घूमता रह से तऽ तोरा शौक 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 नहि शौक नहि बाप रे बाप रे अभी तक कन क्या देलियो ना आ मुँह में जे कोच के मारबो ना लाठी हुरारि देबो तब पता चलतौ हैं हमरा तो अगुआ के गाड़ी दे के मन करा के अगुआ के जे कहलकै कह ले बढ़िया घर हो ई देतो ऊ देतो ओहि लोग से हम केली आ भोगि रहल छी हम आ तू मारि खा रहल छै आ तब तक मारि खेबही जब तक तोहर बाप रुपैआ नहि देतो आ, दहेज के पैसा ओनाहिते नहि होइ हम बड़ा बच्चे से जे हम पढ़ै लिखै छलियै तऽ हम कहै छलियै कि हमरा बियाह होतै एगो बुलेट देतै 51,000 रुपैआ देतै एतबेमे हम खुश भऽ जैतियै बुझलियै ज्यादा डिमांडो कहाँ केने रहियौ ये डिमांडो कहाँ केने रहियौ मर जाओ मर जाओ मर जाओ आखे नहि मारबो कहीं तू मरि जेबही तऽ जेहो रुपैआ हमरा मिलत सेहो नहि मिलत हँ मारबो तखने जखन तोरा बाप से रुपैयो लऽ लेबो आ तकर बाद देखल जेतै दोसर कऽ ले बियाह या दोसर कऽ ले उठ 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 वो तो चप्पले चप्पले तोरा पीट दिए डन्ना पकड़ सीधे तैन देबो तैन तैन के मारि देबो ये अत्ते मारे पीटे छियो तैयो अथी नहीं हो डर होई ह फोन कर बाप के फोन कर बुझली आ नहीं तो एनाहिते दिन राति दोपहर हरदम डेंगैया लगतौ सब हरदम। साइड में बात कहै छियै कहै छियै भऽ जेतै तऽ पहुँचा देबो आहा। नहि बोलल कहाँ पहुँचा देबो देखिए एगो सुखलो रोटी बराबर खा ले खा ले, खा ले खोल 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 कोच मुँह में इहो नहीं भेटतौ इहो रोटी पर आब आफत करबो जब सूख के टटा देबी ना कनि दिअ ना पानी दिअ पानी पानी के तपा देबो पानियो नहीं देबो न पानी पानी मार के मार दो मार साफे मार देबो डर नहीं होइए हमरो मारत मारे दिमाग खराब हो जाए है आ तैयो दिन राति जेना लोग खाना नहीं खाए टाइम से तेना तोरा टाइम से डोज दै छियौ आ तैयो कोई फर्क नहीं पड़ि रहल हो ना हमरा मायने दे तो से किया के पाई भेट जाए जहिया देबो के होती देबे कर कहिया कहिया जब चारि गो धिया पुता भऽ जेतै तब या हमर सोच छलै कि गाड़ी दितै हम तू बैठ के एकदम घूमतियै शौक नहि शौक नहि हौ तोरा शौक नहि होइए कि बैठ के घूमब आँय? बैठ के घूम से शौक नहि हौ कौन नहीं कौन नहीं कौने वाला हमरा साफे नहीं पसंद हंसी तऽ एक बेर हंस हे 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 हंस ना हंस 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 भी तऽ नहीं मारबो हंस एक बेर हंस दी कनी हमरा बुझे तऽ दहेज के पैसा आबि गेल हंस तऽ हंस ना नहीं हंस देख आब हमरा बुझाय है एना से काम नहीं चले वाला हो मोटिया तेल उझैल के बुझली आ सीधे माटी ए, करे लगी बुझली ने तकर बादे देतू आ वो हम माय बापके फोन कऽ देबो कि देखियौ ने एना एना बात भऽ गेलै सिलेंडर ब्लास्ट कऽ गेलै, बेटी झरकि गेल, मरि गेल, तब चलि जेबी दुनिया से। मतलब एहन एहन बात के छै कोनो डर भर नहि डर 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 भर डर भर नहीं हो। माय गे माय गे माय गे माय गे, कते छथर छै, कते थेथर छै। मारि गाड़ी सुनै छै खाली, कोन रे आ कोनो काम काज नहि। देख, हम अंतिम बेर समझाबै छी। कालू। के छ है? कतऽ छै रौ? केम्हर छ? हाँ, की की कहै छ? अरे बा, हे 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 है, कथी? हट, पहिले एकरा छोड़, पहिले एकरा छोड़। कथी कथी के छोड़? रोटी नहि खाइ छलै, वएह दुआरे एकरा जबरदस्ती खायब छै। डॉक्टर कहलकै रोटी कनि खाय लए, आ खाली भात खाय लए मारि कऽ बुझल। है तऽ एना खियाल जाइ छै? केना? एना खियाल? केना जाइ खाय छै? तू हमरा सबके बात हैं? गर्दन में लगा कऽ। है। है। कल्याण छोड़े ले हैं? की बात छै? बात कथी छै रौ? कथी बात? हमरा तऽ नहि लगैया जे भात कहलकैया, रोटी वाला बात तऽ हमरा नहि बुझाइया। कथी बुझाइ है? तू वैज्ञानिक छ हैं? काका, हमर माय बाप पाइ से काम नहि छै तऽ हमर कोन गलती छै? ओकरा नहि भऽ रहल छै, ताहि दुआरे पाइ नहि दै छै। सब दिन एते दुख झेलै छी। यानी बियाह के लेन देन वाला बात छ। है, पढ़ि लिख के जे छै से इएह सब कुकर्म करै छै। कथी पढ़ि लिख के? कहाँ लिखल है कि दहेज नहीं लेते? हैं? गाओ, हम उचित पैसा मांग छै। अगर बाप माय गछल के एगो गाड़ी दे, 51,000 रुपया दे, कहाँ देलकै? नहीं। हाँ। सब अपना बेटी के बियाह करै छै तऽ किछु ऊँच नीच जे छै ने, सबके कने मने झूठ बाजऽ पड़ै छै। सब दिलदार आ नहि होइ हमरा छै। झूठ पसंद हैं? नहीं, हमरा झूठ कतई पसंद हाँ, नहीं। तोरा नहीं। तोरा केना पसंद हाँ। रहतौ? तोर तू तऽ दूध के धोअल छै ने, तोरा पसंद रहतौ? कहले कथी? हैं? चाचा कथी कहै छै चाचा हैं? रे बाप जेहन छलो है, कम से कम मरलो ना हैं। तऽ ओ संस्कार तोरा दऽ कऽ गेलो। हाँ। हैं? जेहन हमर बाप छलै तेहनो हमहूँ छियै, बुझला कि नहि? आ ज्यादा हमरा उपदेश दै के जरूरी नहि है। ज्यादा अथी होतै, तू ही दऽ दे ना, पैसा दऽ दे ना। हम दऽ दियौ? हाँ। बौआ, हम जखन दिअ लगबौ ने, हम जखन दिअ लगबौ तऽ फेर देखबो नहि करबिही तू। कथी कहले बाबू? देखबो कथी नहि कहले बाबू? करबिही। हाँ। कहुना छियै ने तऽ अखन जे आयल छलियौ तोरा लग हम काजसँ, आ कि जाइ छै छौड़ा, जाइ छै बाजार सब दिन, तऽ कहलियै कि जाइ छै एकटा दवाइ मंगेबै तऽ ओकरा रुपैआ देबै। लेकिन हम नहि बुझै छलियै जे तोरा घरमे एना जे छै से होइ छौ। तऽ हम केना? हमर घरमे सुन सुन, हम समाज छियौ, बुझली ने? आ समाजमे हमर कते वैल्यू छै से बुझै छी ने? हाँ, तऽ समाज वैल्यू है, तऽ वैल्यू बनाबैत रह तू, बुझला कि नहि? ओहि वैल्यू के हमरा कोनो जरूरी नहि है। अरे, रुपैआ नहि देलकै ताहिके कारण केकरो बेटीके तो मारि देबही? मारबे मारि करबे, देबही। मारबे फिर। आँय? हमरा लग ज्यादा डर होके नहीं बोला। ज्यादा अथी होया ना तो कहा ना माय बाप के जाके कहा कि पैसा देते, नीचे से रानी बना के रखबे। पाइ तऽ तोरा नहि भेटतौ। काका, ई चलि जात, हमरा एहि घरमे मरऽ के लिखल छै। है। ए, ए, तू मरऽ नहीं के तो बोले ला लिखल। छलक रा? मरऽ के लिखल तू नहीं तो छै। बोले ला छल? हम आँय? बचलियै हिनका, हम घर से निकलबो नहि करी। घर से निकले नहीं छी। एना जे मुँह दाबि कऽ रहबह ने तऽ किछु हुअ वाला नहि छ। जब मरैये के छ तऽ किछु कऽ कऽ मरह। हाँ हाँ, कहो पैसा बुझलह दऽ के ने? मरह। किछु कऽ पैसा कऽ दऽ मरह। के। महिला पर अत्याचार जे होइ छै ने, जे महिला मुंह बंद कऽ कऽ रहै छै, ओकरे पर ई सब होइ छै। हे हे हे, महिला काली कथी होइ छै, उपदेश दै दुर्गा ला होइ छला? छै, हे, जा, लक्ष्मी होइ छै। काम नहि तोर, जा। ए। जा, एला तऽ चुपचाप चल जा, जला कि नहि? काका, एकटा भाय छै से ओ बताहे छै, हमरा से छोट छै, ओ तल के पहुंची माय तऽ बाप उ पर उ गए। हम की करिए? बता है तऽ की पागल बताए तऽ हम कथी करिए? रे, सब चीज निघटि जाइ छै, सब बिलटि जाइ छै, साथ एकटा इएह जाइ छै, बुझली ने? पत्नीए टा साथ अंतिम साँस तक हाँ रहै छै। कब तक? जब पति पत्नी के बात एक मिले है, जे पति कहल, जे पत्नी कहल से कहै छियै, थे तरह के सुने है। ई साथ की हमरा तो लगे कुछ दिन में जाए वाला है। कुछ दिन में? हाँ, एनाहिते अगर नौटंकी चलत रहले तऽ कुछ दिन में जेते। आ हम कहै तहूँ अकेले जा। कानून में जा तू। गेलै बौआ, कानून में बड देखलिए कानून, जहाँ रुपया रहे है ना, सब कानून जेबी में है, जेबी में है। जेबी में छै। हाँ। बाप रे। ज्यादा कानून के पट्टी पढ़ावे आला ना। कथी ले घर में छ? चलि जेबऽ से ने हैं? कतऽ? हे, कतऽ जेते हो? रुपया देते, जब तक दहेज नहीं देते तब तक ई घर से टसकू वाला नहीं। आ जाहू नहीं देबे, आ जेते ते बुझा ई घर से लाशे जेते। हम जेहने कारी देखऽ में छै ने, तहिना तोहर विचारो कारी भऽ गेल छौ। हाँ, हमर बुझली सब ने? किछु कार्य है, बुझला कि नहीं? विचारो कारी है, संस्कार कारी है, खुद अपनो कारी छियै, पता नहीं की की रह कारी। दे तुमका काम में हाँ। मर जेबै से मजू, लेकिन नहीं तोरा रह तऽ भाग्य खराब छला जे माय बाप एहन कसाई संगे बियाह कऽ कसाई देलक। हम तऽ बुझै छलियै नीक छै छौड़ा। नहीं, कथी कथी खराब लगै छै हो? कथी खराब लगै छै हमरा तोरा? से नहि लगा, बुझली ना? कथी करबह, कथी करबह तू? ओ सबटा एकरा पर चलतो, चूँकि कनिया छौ तोहर। हाँ। हमरा पर नहीं चलतो। हाँ, तो तोरो हमरा पर नहीं चलता। समाज तोरा के आदमी सन छह सन तो समाज जे करह। तोरा गलत सन नहीं। सन छौड़ा के हमेशा दू चारि टा जेबी में लऽ कऽ चलै ए छै। जा ना, जेबी में लके चले छै, हमरा लग नहीं चलता उ पट्टी पर हना। अहाँ किछे दिन इंतजार करू, बुझलियै ना? है। अहाँ के किछु है, नहि चल, हैत है। तकर गारंटी कुछो हम नहीं, दै तू समझबा जा। हाँ। है, घर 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 में तो तू जा। काल्हि जा। पुलिस एतौ तोरा दरवाजा। हाँ, आबे ता काल्हि देख एतौ। लेबे पुलिस देख आबे। लेबही। हाँ, जेबी में। हाँ। जब ई कपड़ा खोलि कऽ, हाँ। बुझली ना, ए। पानि ढारि ढारि कऽ जखन डेंगे तो ना पछुएत लाल अच्छा। करतौ, हाँ। तखन बुझियै। देख लेबे, देख लेबे, जा देख ले। ज्यादा से ज्यादा दे ना रुपया, हमको चाहिए सिर्फ रुपया। हाँ, पैसा है तो मरिया कैसा रुपये कैसा से लोग जरा देतो। हाँ, तब की? लकड़ी नहीं, रुपये से हाँ। जरेतो, लेकिन ऊपर जेबही साथ केकरा जवाब देबही? जा ना, ऊपर पहले तो ऊपर तुम ही चल जाओ, जा। कसाई कहीं के जा जा। आ ई मौगियो जोर जोर से।